सब गोटा के प्रणाम, स्वागत है एकटा और मिनी ब्लॉग में। आइ के भोरे के शुरुआत हुई ठंडा ठंडा मौसम के साथ। देखियो आइ के जे छै मौसम कते सुंदर है, खूब पानि राते से जे छै भेल है। ओकर बाद घर के बाहर निकललहुँ तो देखलहुँ हरियर हरियर सब्जी सेहो आबि गेल है। ओनाहितो जाए के रहे बाजार खरीदऽ लेल, लेकिन चलू गाँवे में भेट गेल है। तऽ आइ छै ओना संडे, जिम बंद छै, रेस्ट डे है, लेकिन कार्डियो और रनिंग हम सब दिन करै छी, कियाकि हमर बॉडी में फैट बहुत ज़्यादा छै, ताहिके कारण तऽ अपन कार्डियो एक्सरसाइज हम अपन शुरू कऽ देलहुँ। तऽ आब बाजि जाइए साँझके 5 और हम निकलि जाइ छी एखन अपन मन्दिरके तरफ, कियाकि किछु दिनके बाद जे छै आब माँ जगदम्बा माँ दुर्गाके जे छै अहाँके दुर्गा पूजा आबऽवला छै। तऽ ओकरे उपलक्ष्यमे एखन जे छै हमसब मीटिंगमे बैसल छी। मीटिंग भऽ रहल अइ, बैसार, ओहिमे चर्चा हेतै जे माँ जगदम्बा माँ दुर्गाके जे छै ने एहिबेर पूजा जे छै की केना हेतै से। तऽ आइ छलै मीटिंग, तऽ सबगोटा साथे इकट्ठा भेल रहियै।